कनिका चाउर छलैया तऽ खाना नहि बनाबऽ भेल हँ। ओतना चाउर लऽ कऽ कते भात होइतै अहाँ खैती कि अहाँके बेटी खैत कि हम खैती ये तऽ खिचड़ी कऽ लीतऽ नहि तऽ केकरा केकरा खिचड़ी पुगितै हठ बरदम रहै छी ओ खाली हमरे पौरी देखबित से ए, तोरा पर हम कैला देखब हम एगो बात कहू तऽ मर्दाबा है विदेश में जाकर बैठल नहीं ओकरा काम भेटी तो ढौआ नहीं पठबै है तो जवान बेटी हब कतौ गामो में काम उम धरा देबे तऽ नहीं होत हे कोई आदमी के कहलिए से हमरा बेटी के राख ला बर्तन मजतो चाहे करसीए कटतो घासे कटतो कोई नहीं रखलकै कहै छै न आबऽ काम आइ जे धनी के है आइ धनी कोइ से अपने काम करै छै तऽ केओ अहाँ लबड़ी बेटी के केओ काम में राखि ले काम करे में ओकरा मन लगी हब घर में तऽ डेग धरबे नहीं करिया बाहर आइए हम नहीं निमन छियै से हमरा केओ नहीं रखतै तऽ के रख लगा आय से कोनो ककर कठर चुरा के लेने एलिया ए अहाँ नहि चोरनी आनै छी महेश भैया देलकै तऽ लऽ कऽ अयलियै हाँ गा सौतीन कहाँ दुनू फिरिया में कठर देलू महेशबा बात बजै छै ओहन बात नहि बाजब से पर कल तऽ देखली कि ने बेटी के लागल कटकटा के कि ने तो जेहे मन होइ छौ सेहे बाजऽ लगै छ तऽ फ्री में के कठर देती या तऽ देतै ने ओकरा कटहर के गाछी है एगो बात कहू तऽ यहाँ बेटी कतौ से कोनो सामान लेलके तऽ यहाँ के खोजबीन करे के अधिकार न हबा से तऽ आदमी से नहीं पूछबै छै ओ महेश अनकर गोरा है कि हमरे पड़ोसिया है ए बड़ पड़ोसिया हबा ई कठर दिया लागी पड़ोसिया हबा कहाँ बेटी के कतौ काम धरा दै हबा धरा देतै ने कहले है देखै छी धरा दै हबा धराबे करतै कि बड़को देने रही कटहर एते टाके अब के तऽ छोटे है तो इधर कला कठर धर जानो घर में धरूगा ना बिना कहले कोनो डेगो नहीं धर अब कटहर भात कर आधा कटहर अभी कऽ ले आ भात कऽ ले एकरा कांगरे चाउरे नहि अते चाउर है अभी आ कहै छै चाउरे नहि हम जाइ छी चाउरके बंदोबस्त करऽ देखै छी ई मर्दावा पंगबा देलकै गाछ के आ एको बारी नहि एलै घुरि के खेत में झाँकी मारै ला आ एते एते मोट के हमरा उठतै दुनिया के भारी लगे है कन आ दबिया लगायल रहतै तऽ हम पांगि लेतियै गन ये बौआ क्या है कितने गर्मी रसगरुआ छियै यै हाँ रे एनी आउ तऽ कहू ना की बात के छी अहाँ नहि चिन्हली हम ये हम छी मणिपुर वाली छत्तीसवा के पुतोहु ए अहाँ छत्तीसवा काका के पुतोहु छियै बाप रे बाप अहाँ तऽ बदलि गेलियै पूरे चेंज लगै छी पहले बड़ मोटाइल छलियै आब लटि गेल छी ये बौआ ई बात तऽ हमरा कहै के चाही अहाँ के कि अहाँ पूरे बदलि गेल छी नहि हम बुआ नहि छी आ ये बड़ मोटा सोटा गेल छियै अब ये ना है कि गुजरात में जाए से अपना फैक्ट्री चले है ना कथी के फैक्ट्री ये स्टील के फैक्ट्री बाप रे अहाँ सन सन महिला सब लड़की सब मारे काम करी है ये तऽ हमरा लऽ ने चलू अब अहाँ वही के भाषा बुझबै आ दोसर बात ई है भौजी कि शादीशुदा के नहीं रखे छी कि कुमार के रखे छी कुमार के ये एहन कोन चीज के कंपनी है से कुमारे आदमी में खाली काम करते बियाहल काम नहीं कर सके है से बात न है भौजी कि कुमार आदमी जे रहै छै ने स्टील से बेसी सप्लाई भेल बेसी कॉन्टेक्ट होइ छै ओहि दुआरे कंपनी के रूल है आ ओना आब गाँव के है तऽ जे है से एना करू कोनो कुमार आदमी सब है लड़की सब अपना गाँव के कके काकी के पितिया तितिया के बेटी सब होती ना हम नहीं देखने छी ककरो कुमार दुमार के जाओ कोई जाओ हमरा तो जाहू नहीं देते ओन मर्दाबा ए अब नहीं जाय देते एहिमे हम कथी करू केते बढ़िया गाँव में काम कर छी वा खेती पथारी वाला काम करू बौआ ये हमरा सबके बड़ बढ़िया खेती पथारी में हब एहन सहरिया हवा हमरा सबके नहीं चाही जाओ ए तेरी के तऽ हम कहाँ कहै छी चलू हमरा जोरे जाओ हम जइबो न करब कते सारी ई बुढ़िया आइए धो देले जाबे नहीं हम सही के धरबी नहीं ताबे नहीं धरते ई बुढ़िया धो दे वाला है ना से पूरे अब हमरे सही के धरब पड़ते कैला अकेले में भनभनाइ छै देखी नहीं छी दीदी हमर बुढ़िया के करदानी पूरे कपड़ा आए रख देले है से हुआ ना बुढ़िया पर कैला खिसियाइ छै धीरे धीरे सैतली है सब सारी ये दीदी हम तो सारी सहिते लेबै किनका भीड़ पड़ जाए सहिते में नहीं अकेले छी केना करबी हम ओते एगो बात कहियो कनिया कामे सैलियो गो तोरा लगन कथी दीदी कहू न त कहलियो गो क्यों अपना घर में काम नहीं खोजी है कैला दीदी से हम अपना ननद के सोचे छी कथी कोनो धनी खा के घर में उ खाना पीना बर्तन भाड़ा मैजा वाला काम में धरा दीतिए बड़ ढौआ के अखन समस्या चली घर में ये दीदी तो हम अपन जर जुआन ननद के केना काम धराबै कि बियाह शादी कर दियौ न अपना घर रहतै है कनिया बियाहो शादी करे लागी ढौआ कौड़ी नहीं चाहिए। मर्दाबा है 8 महीना से विदेश में बैठल, न ढौआ है जो टिकट कटा के नेपाल आ सके आ ने ओहि जे काम दै है, तो हम कथी करिए? ये दीदी बेटी चाटी काम कर जाए से नहीं तैयो तो हम कनिका देखब, कौआ होते नहीं तो हम आके जरूर कहब। हाँ हे 5-7 हजार रुपया दे, कम से कम वो अपनो कपड़ा लत्ता तो जोड़ते कि ने। हम सब तो हम बुढ़िया तो ककरो में बोइन तोइन कऽ के हम खा ले। इहे सोच के हम चाहै छी जे हमर ननद कतौ काम पकड़ ले। होते दीदी हम कौआ देखी छी, हम अहाँके कहि देब। होते तऽ जाइ छी हो। ठीक होते है, तऽ जाउ। कनि कहि हा। होते हम कहि केहनो देब। के काम धंधा लागि जेतै तऽ ठीक रहतै। सोचि लै छी तब जायब कौआ हम। रे बौआ हम गोर लगै छियौ, हमरा घरमे बड़ तकलीफ हबऽ। आब ओते बड़के बेटी बैठल है गाँवमे, केकरा नहि कहलियै से हो बौआ हमरा बेटीके बर्तनो मजमे राखि दऽ। अच्छा एगो बात कहते काकी, तोहर बेटी कते पढ़ल हो? रे बौआ कतऽ से पढ़ैयै, न ढौआ है न रुपैआ है, कतऽ से कॉपी किताब कीन देबै? नहि पढ़ेलियै ओकरा, कहै छलै से हमरा पढ़ो, कहली छोड़ि दही नहि पढ़ो, घरे अङ्गनाके काम कर, ओहे सीख, ससुरा जेबे तऽ ओही जे भनसा भात करबे। ए पढ़ल लिखल ना हो काकी ना? एना है कि पढ़ल लिखल जे रहै छी ना तऽ कनि काममे सहूलियत भेल, लेकिन टेंशन नहि कर, हम छी ने गे, ई हमरा गाँवके है, तोहर बेटी हौ तऽ मानि ले हमरो तऽ टोला पड़ोसा के बहिने भेली ना, ओकरा एको चीज के तकलीफ न देबे। रे बौआ तू हमरा लागी भगवान छे। आ ओना नहीं लजो ना काकी, ओना कैसे हमरा लाज, ये गांव समाज के जे है जे उपकार कर देबे तब देखी केकरो उपकार करे में हमरा खुशी मिलत रही काकी, बुझली? ताहि दुआरे तू कहले ना तोरा बेटी के हम अपना जोरे ल जबो। ल जे कहिया जेबो? काल्हे के हमर टिकट हो। काल्हे के हो? हाँ। ए जाइ छियै बौआ के कपड़ा लत्ता 2-4 गो धऽ देबै। 2-4 गो कपड़ा लत्ता धऽ दही आ बाद बाकी हमरा जिम्मा पर छोड़ दे, ओकरा भाड़ा किराया रूम तुम खाना पीना सब। आ कपड़ा लत्ता के बात करै छियै तऽ के उ ना आब कमा कमा के तोरा सबके कपड़ा लत्ता देतौ, गारंटी हम लै छियौ। तू ठीक खाली समय पर तैयारी उयारी करा के हमरा घरे लेने अइहे। लेने आबऽ कि तू अपने आबऽ? ना हमरा ओते छुट्टी ना, हम लेने आही ओकरा। ठीक है, हम ले हम लेने आबो। जाइ छियौ कनिका गाँव घुमि लै छी बहुत। हाँ बढ़िया से देखभाल करियो। आ हमरे ला रहतू ना, वो हमरे फैक्ट्री में रहतू गे। गे ओकरा तोरा बेटी सन सन 20-25 गो लड़की ना काम करै छै। ए आरो बढ़िया घुल मिल। हाँ घुल मिल जतू, ले जाइ छियौ। ले हम जाइ छी कि तैयारी करब ओकरा। कहाँ लगी फोन? हमरा तो मारते के टेंशन ई बुढ़िया धऽ के देख देलक। मर्दाबा हमरा पर हटले खोखियाई है। कनिया लगलो फोन? ये कहाँ लगी फोन? सवेरे से हम कता चोटी फोन कर देली ओइ असगरवा फसगरवा के। देखै छियै खाली कहै स्विच ऑफ है। अहाँ के एको बाजी पुछली हमरा से? हम गांव में काम खोजते रही तब कहला यहाँ असगरवा जरे पठा देली इंडिया। ए त ओ गांवे के लोक रहले नहीं, हम किया नहीं गेली से ओकरा जोरे जते तू कहाँ चल जते कहाँ। आ ये अखन के जमाना में क्यों भाई बाप पर नहीं विश्वास करी है? आ यहाँ के ना पड़ोसी पड़ोसी पे कॉल ले लिया आ जवान बेटी के पठा देलिया। हे असगरवा वो एक कंपनी खोद ले है स्टील के, कहल कि ओहि में 50 गो लड़की कमाई छै बढ़िया बढ़िया, तो हम विश्वास कर लेली, कहली हमरो बेटी के राख दही। ये चुप कहा दुनिया स्टील के फैक्ट्री खोलने हवा कथू के, ये जकरा अपना ये जे रन्ने बन्ने बुआ छलै अपना घर में से इंडिया में जाकर के आदमी स्टील के फैक्ट्री खोल लेतै, जे जे कहतै से से लोग विश्वास कर लेतै। आ ये उहे मणिपुर वाली कथी कहलकै असगरवा के जे हमरा रखा दू, त कही मौगी के काम न है कुमार छौरी के काम है से कहलकै। हाँ हमरा मणिपुर वाली खुद कहलक। गेदैया गेदैया गे हम किया नहीं गेली छोकरा एना एना मार के के मर्दाबा हमरा गाइड पर है यहाँ के चलते, ये केतनो मजबूरी छले हम गांवे में खोजती गांवे में लगैती, अपना फोन लगी नहीं फोन लगी काका ओकरा पता लगाब ना कुछ भो नहीं जाई ओकरा पाओ, ये केहनो नंगटी नहीं चला त हमरा नहीं होते तकलीफ हो जाते। ताऊ झगड़ा करे चला तैसे काम में लगा देलियै। हमरा तो कंठ सुख है अब टेंशन से की होते नहीं होते। अब नहीं घौना पसारू हमरा लग, जाऊ असगरवा घरे ओकरा केकरो कहबे कनी नंबर दोसर है कि केना ला जाइ छियै। गई माय गे हमरा तो कुछो नहीं फुराइया, कुछो भ नहीं जाए रागनी के, ओते दूर है न फोन लगी नहीं फान लगी है न इंडियन सिम है। कोरी बा फुसला पनिया के हमरा ननद के कथी ले घवना तू करे छे? तोरा बेटी के कथी हम जेबी में रखने छियो? तोर बेटी हम कोला छनी नहीं त जाइते मात्र ओते कोई काम करी त नहीं कुछो। आ तोर बेटी दुइये चार दिन गेला हां हां ही हां ही करके एगो हमर अकाउंटेंट ओकरा जोरे फरार भ गेलो। रे बउआ रे कथू करना रे, ओकरा मार देते कि काट हे देते। तोरा बेटी के कत जी हम खोजे या ये दैया के दे, हमरा घर में कलारो बीत जो जो हमरा घर से जो हल्ला न करैया। सनका बता बेटी पोस पाइल लेने से बुद्धि न हमने कुदी हुआ जब से जमावड़ा कर दे शहर में जाके हमरा नाम हमर फैक्ट्री में हमर पूरे इज्जत पे पड़ गेल हबे हमरा। जा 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 बापू बाप एना करे छी की अब आदमी सबके पता चलते चलते ताले हम गांव छोड़ के 6-7 महीना के बाद ही अबे। अभी गांव में न अभी माहौल से राज दी तभी अबे। गे माय गे माय दैया के के कत रहले। ए भौजी ए भौजी ये भौजी भौजी कथी कर जाएगा सौती कोन मर्दा बाजो ने फरार भ गेल छली। ये फरार नहीं चल पहले उ जे कहीं चल कर रहे से उ काम लगावे नहीं गेल छलिए, तब उ दूसरे काम लगा देलके कि हमरा बेच देले छलिए। ये दैया के दैया बेच देल छलिए? हाँ। कैश गरुआ? हाँ। तो केना आइले ये? एगो आदमी छले उ बने आदमी छले त उ हमरा the आइले आइले घरे। गई तैया गई तैया हम बुझै छलिए ई कोरीबा कोनो स्टील फेस्टिल के काम धंधा नहीं करैय, ई दलाली वाला काम करे छौरी मौगी के बेच बिकन वाला। आइए मारबो पिटबो कैलक सामानो दमान छीन लेलक। नहीं ये भौजी ना आए, हम केनो का जान बचा के भाग गेलिए। ये भले कैलिए जे कोनो उपाय लगा के भाग गेलिए। हम गई ई भाग गेल छलैया। ये भागल नहीं चला उ कोरीबा यसगरवा हमरा ननद के छली बेच देने वही जाओ। देखो त केहन कोरीबा गांव से गरीब दुखिया बाल बच्चा के ल जाके ये बेचतै। आ ये दीदी उ त असगरुआ कहै छलै हम अथी कथी कहै ओकरा स्टील के उ पास करबै छी। सब बहाना गांव में नहीं जे बड़ाई करते त केना चौरी मोगी फुसला के हुआ त जातै। ये दीदी कौन इसी कैला जाना पुलिस केस करूंगा ना, एहन एहन लड़की के कितना होते बेच ले ले। हाँ हे कन्या सही बात कहै छौ, कता लड़की के होते जिंदगी बर्बाद होइत। ये दीदी हम त एक दिन अहाँ के औरो रही कहने, हम कहली हमरा ल चलू असगरुआ त की कहै बियाह हल के होला नहीं काम कुमार के। ये दीदी ई व्यापार करे हमरा नहीं छलै था कोरहीबा के त कोरही। ये मां ये दीदी यहाँ के कहे उ हे चिंता नहीं करू, पूरा गांव समाज के मौगी से मिल के चलै छी थाना में, थाना में एकरा पर रिपोर्ट दै छी। चला चलू ना कर